कितने दिनों के बाद मिले हैं, क्या तुम्हें बताऊं ए दिलबर, आज मोरा शादी है, आज मोरा शादी है, आज मेरा शादी अरे तोरी के है। आइ तोहर शादी छौ रे। हैं, दुल्हा बन के छे हैं, हमरा भेजल तू गहूम पटेला आ तू अपन दुल्हा बन के छे, कखनो न हुआ तो तोरा शादी। ए भैया, अरे मेरा किस्मत टांग उठाया हुआ है तब जाकर मेरा शादी हो रहा है। तुम्हारे किस्मत में बाप का अलुआ घासा है तो तुम्हारा शादी कहाँ से होगा? तोरा बाप के अलुआ घोसल छौ भाई, हमरा क्या घोसल हत रे? हैं? ए! पहले हम न मर छलिए तो हमरा न पहले शादी हेतै तब न तोरा होती तो। अरे कोई भी बात करना है तो जाके बाबू से बात करिए। कथी हम बाबू से बाबू बात से बात करिए, हमरा से नहीं बात करिए। देखे ला ककरा आयल छलै पहिले से कह, पहिले हमरा पर नहि आयल छलै। अरे देखे ला ककरो आयल छलै, पसंद तऽ लड़की वाला हमरा केलकै ने हौ, हाँ तब ना हमर शादी है। ओहो न शादी तऽ करै छै मगर रहो नहि देबो तोरा हौ। ए! की जाय भऽ जो ले। अरे जो भी बात करना है ना जाके बाप से बात करो। बाबू से की बात करे भाई, तू सबसे सबसे गुंडा छ तू। हम गुंडा हैं? तब की बुझै छी रे? अब तोहार शादी नहीं हुई है तो एमे की, एमे हमर गलती, एमे हमर गलती। हाँ हाँ सब चीज तोरा तू चलते हम पड़ल तू रहू। चढ़ेल ही जिंदगी भर हम पड़ल रहू। तू तोरा का माथ पर का केस उड़े गेल। तो बच्चे, की केस चाहे उड़ गेल तैला। हमरो माथ पर का केस उड़ केस जा। उड़ गेल तैला की। बेल चट्टा कहाँ के कारी कबार। हे जा दे के चपा गेला। मुंह से मार के बातल कर। चाहते हैं हम आज शुभ शुभ शादी करने के लिए जाए तो ये अशुभ कहाँ से आ गया? हरा शुभ हो। जाइए, जाइए बाबू से बात ठीक ढंग से हुआ नहीं तब तोरा। जाइए, चेक करवा के जो भी करना होगा कर लीजिए। से देख जाइए जाइए बाबू से बाबू बात के करिए। कहले। बात करता है, हाँ? ये हमार बड़का भाई हमर शादी नहीं हो देते, शादी नहीं हो देते। एते जे टेंट के कपड़ा सब लगेलिए हन, हाँ? एते जे आलर झाड़ा लटकेलिए हन, केकरा ले? आ हम अपने ले ना कि हम बियाह कऽ के आनब अपन कनिया के घर पर तऽ देखते रमन चमन आलर झाला लटकल तऽ हमर कनियो हमरा देख के खुश भऽ जेतै। आ बीच में हमर बड़का भाईजी टांग अड़बै लए आयल हन। जाउ अपन गेलै हन बाबू से बात करै लए, बाबू अपन फैसला करतै। आइ हमरा छोटका बेटा के बियाह छै, आ ई जे पाकल पाकल मोछ लऽ कऽ जेबै तऽ गाम के मौगी सब जे देखतै, समधिनिया देखतै तऽ की कहतै, की कहतै? आ कि एहि समधि के तऽ पहिनेसँ सबटा मोछ पाकल छै, आँय, ताहि लऽ कऽ एकरा कारी कऽ लै छी। समधिनिया कहीं पसन्द कऽ लेलकै तऽ कोनो बात नहि, हमहूँ समधिनिया सङ्गे बियाह कऽ लेबै, आँय, ताहि लऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ राखि दै छी, हँ, एकरा कारी कऽ लै छी। हाँ, हाँ, बाबू खूब तैयार भऽ जा, खूब तैयार भऽ जा। ऐ, बे, नमहर बेटा के छोड़ देलक हन, अब छोटका बेटा के तू शादी करबी छ? ऐ, तोरा एहन गुंडा तऽ कोइ नहि, सीधे गाल फाड़ देबा से बुझ ले। ऐ, दोगला नहि तऽ एकदम दोगला छ तू। रे, हमर बात, ऐ! हमर बात सुन, हमर बात। कथी हम सुनिए तोहर बात? रे बौआ, सबटा विधि के विधान छै, जकरा संगे विवाह लिखल रहै छै विवाह तकरे संगे होइ छै। आँय, आब की करबिही? घटक तऽ आयल छलौ तोरे पर, आयल छलौ ने तोरा पर? हाँ। आँय, आब घटक एलौ तोरा पर, लेकिन तोरा पसन्द नहि केलकौ, लड़कियो तक तोरा पसन्द नहि केलकौ, तोहर फोटो फाड़ि कऽ फेंक देलकौ, तोहर फोटो फाड़ि कऽ फेंक तऽ हमरा देलकौ। कथी में कमी छलै? सब चीज में काम धाम हर काम तऽ करिते छै, तऽ कथी में छाड़ि देलकै? रे, कथी में छाटि देलकौ से हम कोनो, हम छाटलियौ, हम छाटलियौ? तू हमर बेटा छै, तोरा पर घटक आयल छलौ तऽ हम चाहितो कि तोरे बियाह ने, हम बड्ड कोशिश पहिले केलियौ। हम्मा ने करती तो तब ने छोटका के करती तो। अरे अब तोरा नहीं पसंद केलको तऽ की करबै? घटक वापस नहीं कऽ तो देतै। ले बेजे वाला बात भऽ जेतौ बाबू, आब से कहि दै छियौ। आब देखा घर में खूना कचर भऽ जेतौ। है, कथी ला खूना कथी कचर करै हेतै? छौ तू? है, दोगला नहीं तऽ। देखले कहि दै छौ छोड़ा। कथी राख विवाह दलान दऽ कऽ फाड़ि देबौ हम तोरा। रे, विवाह संपन्न हुआ रे, बेसी कथी बेसी गर्मी भऽ गेलौ छोड़ा, बेसी गर्मी कथी भऽ गेलौ। गर्मी हेतै? है। जादे बुझै छै। रे, तऽ तोरो बियाह हेतौ ने, तोरो कऽ देबौ बियाह। तऽ हम बजे ओकरा जे अथी कर ले। कथी करे? निहारे ला कथी देबै। करे ला जेबही? है? गाँड़ फाड़ि दै छी, गाँड़ फाड़ि से दै छी। देख ले तू, है। खाली तऽ आबो लड़की आ तब देखा दे घर में। है, केना हमरो होतै? कहि देलियौ बियाह हेतै तऽ तोरा भाई संगे। नहीं हुआ देबै कखनो नहीं, ओहि ले हमरा जे करऽ पड़ै। कथी जे करऽ पड़ै? देख ले तू केना विवाह तू कथी करबा करबी? दै। कथी करबी रे? कथी ने हम करबै? है? बाप रे बाप, एहन हम देखै छलहुँ दोगला के बुढ़वा। ए देख छोड़ा, बियाह के घर छै बेसी लब लब केला तऽ एक थापर घीच कऽ मारबो। देख हमरा तू मारबो के बुझल छै? हे नहीं। सीधा फाड़ देबो हम तोरा। के देखबी तू बुझल छै? देखबी तू आय। दोगला है नहीं तले छोटका बड़ नीक भऽ गेल आ बड़का अथी भऽ गेल। हाँ। आँय? है तऽ तोरा पसंद करतो सादर मुँह देखै छी, मुँह देखै छी अपन। तऽ ओकरा सब की खराब छै? तऽ ओकरा पसंद केलकै तऽ बियाह ओकरे संगे हेतै, ओकरे संगे हेतै, चूना लाल के संगे बियाह हेतै, तोरा संगे नहि से हेतै। नहि हुआ देबै, जे करबाक छै तू कर ले, देख ले। तू आब जा दे बुझे। बाप रे भाई, छौड़ा कहीं जे छै से बियाहमे जे छै से हँ कोनो तरहके भांगठ नहि कऽ दे। हँ अच्छा देखै छी। साफ खोल, देख खोल। आँय? तोरा माला हम पेरबै। तोरा की बुझै छै रे? की बुझै छौ? सीधे नहि के। हम नहि खाय चाहै ले छी बनिया। एगो के लहास त अंगना में गिराबी। हम गिरा देबै। लहास नहि गिराबी। की बुझै छी आ तू? तू की चाहै छह? की बुझै छै? तोरा पाइ हे, देलक। हे, की बुझै छी? एतऽ साना। माला हम पेरबै। नहि देबह हम। तोरा नहि चौका। हाय बाबू। की बुझल छी? नहीं। पकड़ा गा। एते तोरा समझा के कहै छौ, कथी बात नहि समझा बुझै छी। आय, बात जा नहि जा बुझै बुझै छी। छौ तू? आय। दोगला है नहीं तने। आय, दोगला कथी? ना, मोन बदला। रे। कहै छै बाबू पकड़ा। दे, एकरा पकड़ा ना हो गइया। नहीं, नहीं, सरवा कही के। के छोड़े ना बाबू। ए काका, रे रसाला, रसाला, रसाला सरवा के बहिन। नहीं के छोड़े ना नहीं तो। एते बुझा। ए ना जे रह, तू के साथ बियाह नहि हुअ। ए जब तक ना तब तक नहीं हमरा बियाह होइए। ए अरे बाबा हम नहीं बाबा। नहीं पान, हाँ। साला तोरा जे खुले छोड़ि देबो, ए, तू कखनो किछु कऽ देबही। ए बाप रे भाई। वाह, लाओ। ने बुझै छलियै हमरा बहिन देलका बड़का बेटा के आ छोटका बेटा के विवाह करवा रहल छै। ए सार तोरा लगन नहि लिखल छलौ रे। आँय? केना बहिन देलकै से नहि। आब रह। ए बौआ एम्हर। बाबू कथी कहै छै? हाँ, अब साँझ में नहीं, एखने विदा भऽ जो। सही बात है, अखने के अखने चला आ लड़की के लके आ सोझे मंदिर में जाके बियाह कऽ लेब हम। कोनो बात हाँ, बर बराती के चक्कर में नहीं रहब, ओहि के चक्कर में रहब तऽ ई सार बड़का नहीं हमरा हो जाए। ककरो के रे एते समझेले, हमरा लग गेल छलै बड्ड समझेली, बौआ नहीं मानलकै तऽ की चला करबै? चला चला अखन के चल। जो बेटा जो, तू विवाह को के तू आ पहले तो बड़ में आधा हिस्सा लोक नहीं रहबो तो फेर कथी ले। दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, ससुर गलिया ये भसुर गलिया, ससुर गलिया ये भसुर गलिया, दुल्हन सासू से बाजब मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया भैसुर गलिया, ससुर गलिया ये भैसुर गलिया, दुल्हन गोतनी से बाजब मधुर बोलिया, दुल्हन भै। आइए आइए, देखिए यही मेरा घर हुआ, देख लीजिए आपके लिए हम पूरा एकदम आलर झाड़ टांग दिए हैं ताकि आप आइएगा एकदम खुश हो जाइएगा देखिए। मौसी। आ की बौआ? चा तोरे आशीर्वाद से हमर सब विध भ गेल। खुशी रह दुनू पर। नहीं तऽ विधकारी कोई नहीं छेल, एगो बाबू पीठ पर छेल। आँय, तऽ बाबू कते विध करते, जते तू विध केली ओते विध होइते बाबू बुते। की नहीं, नहीं, करबी हमरा बौआ? बुते नहि होइते, हम तऽ बौआ भोतलाइए जतियौ। आँय, हमरा तऽ बुझी जे कहिया हमर शादी बियाह भेल, आँय, तकरा बाद हम जे छै से इएह टा बियाह देखलहुँ हँ। दूर साला कही के जीजाजी एक नंबर के अथी कहलियो बौआ, आब तऽ शादी बियाह बड़ सुंदर बड़ बढ़िया भऽ गेलो, आब तू हमरो फ्री कर जे हम अपन गाम जायब। जेबे करिया जेबे करिया, अरे एलियै हन कनि हमरा कनिया हाथ से कुछ बनेतै तऽ खा लिहा तकर बाद जइहा। आँय, अखन कतऽ जेबै, बैस न। आँय, की कहै छै, निके निके कनि घर बसै दही आ तकर बाद तोरा जे हेतौ से हम अपना खुशी से तोरा देबौ। हाँ हाँ हाँ। रे बौआ, घर बसतौ फेर कहिया कालो के एगो धिया पुता भऽ जेतौ तब हमरा कुछो देबे, ऐसे पहले हमरा दऽ दे नेक जोग जे भी हो से हम अपना घर दुआर जायब। अरे बुझले? जेबे करब जेबे करब, ये कथी मौसी रहल घर भराइ की छी? बसत? आँय, ई हमर बड़का भाई घर बसे जे तब ने बसत। की कहै छै तू तऽ जानबे करै छी, लड़की भला आयल छलै बड़के भैया पर हैं, देखा सुनी करै लए, लेकिन बड़का भैया के छाँटि देलकै लड़की वाला सब। ओकर बियाह नहि भेलै, हमरा पसन्द कऽ लेलकै, हमर बियाह भऽ गेलै। आब देखी, ई बियाह करै लए जखन जाइ छलियै तखन तेना नहि केलकौ, दुनू बापूत मिलके बड़का भैयाके ओहि खुट्टामे बान्हि देने छलियै, आ से नहि हे एतऽ। आँय, ई आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? हमर भैया, हमर बाबू बुझै छै बड हम काबिल छी, हमरा बान्हि के दुनू आ तो भैया गेल हन विवाह करै लए। छोड़बै नहि, विवाह कऽ के तऽ आबि गेल हेतै, पर छोड़बै नहि। की बुझल छै? जा जा। नहीं, फटा ये हे। की बुझै छै? है। अरे, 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 रे, की बुझै छै? हट। बाबू। हे रे, एक संगे तू बचि सकै छौ। है, ओकरा विवाह करा देलक। हम अथी है। देखै जा बाबू, देखै जा। कखनो नहि रहत बे घरमे। है। ओ लेबै तऽ खुन्ना खचर कटबो। खुन्ना खचर करबो। हाँ, फटिया जाइ छै। देखी दुनू टा खून खोला रे। रे छोड़ा, तू छोड़। मर्डर। रे छोड़। लड़ाई नहीं करना रे बाबू। आइ नहीं। रे चुना लाल। रे। तोरा बड़ भाई आई हरार। तोरा बड़ भाई। रे, की बुझल छै? हमर बियाह भऽ गेल तऽ ई किया आबैया एना करै लए? करबौ ना ना। एम्हर। है, कथी एम्हरा एम्हरा कहै छै? कहलियौ, बाप रे। लड़ाई झगड़ा करे से कुछो होय वाला हौ? लड़ाई झगड़ा हम कपार करै फोड़ छियै? देबै, उ तोरा कपार फोड़ देतौ। एना में की होतै? हिंताइए ना होतौ। तू कहलियौ यहाँ कही तऽ आँय? ई लड़की भऽ के ओकरा निगलेक्ट कऽ देलकै, हमरा पसन्द कऽ लेलकै। पसन्द केलियै ने ये? आँय, आ तब जाके ई किया उड़किस्सी ताकैत रहैया? हमरा से ढूँढि लड़ै किया आबैया? तऽ केना ने चकियो रे? हम नमहर छलियै पर हमरा ने होती दाय कि तोरा पहिले हेतौ। रे, तोरा रिजेक्ट कऽ देलकौ। तोरा कहलियौ ना कि बौआ रे, एहिमे जे छै से तोरो गलती नहि छौ, हमरो गलती नहि। रे बौआ। जखन जखन लड़किए तोरा रिजेक्ट कऽ देलकौ। हो जीजा, तू हटा, हम समझाबै छियै बुआ के। कहलियौ रे झूना लाल, किया लड़ाई झगड़ा करै छै? किया मारपीट करै छै? आय, एना जे मारपीट करबी तऽ लोक सब की कहतौ? की कहतौ कि एकरा घर में भन्ने खूना खचरी हो रहल है? तऽ केना नवरगर करे? ओकरा विवाह भऽ गेलै, हमरा नहि भेलै तऽ नहि करियै। तऽ की करबी? लड़की तोरा नहि पसंद केलकौ, तोरा लड़की रिजेक्ट कऽ देलकौ, आ ओकरा पसंद केलकै तऽ ओकरा से बियाह शादी भऽ गेलै। आब ओकर घर दुआर बसे दही, रसे दही। नहि, हम जे हेतै से आब कऽ देबै। बुआ सबके दादी हम मुँह ताकैत रहबै। अच्छा, ठीक छै। जीवन के विवाह भेलै, नमहर पढ़ले। अच्छा, की करबी? रुक, हम समझाबै छी, चुनो लाल के समझाबै छी। रे चुनो लाल बौआ। घूंघट की आड़ से दिल बड़का दिलदार अधूरा रहता है। अरे तोरी के दगा। एने आ। गीत गाबै। एने आ, एने आ। की भेलै? कहलियौ, हाँ। तोहर बड़का भाई कलपै हौ, कनै हौ, नीक लागै हौ एको रत्ती? तऽ कलपै है, ओ अपना करम से कलपै है। कलपै है तऽ ओकरा अपने किस्मत में अल्हुआ घसल छै, तऽ ताहि दुआरे कलपै छै। रे बौआ, हमर बात सुन। तू हमरा देख के किया कलपते, से पहिले बताई। हमर बात सुनबी तू? मौसी छियौ। की? मौसी नीके बात समझैतौ, अदला नहीं समझैतौ। का? कहलियौ, तोहर शादी बियाह भऽ गेलौ ना, बड़ हाँ। चिकन, बड़ बढ़िया। बड़ बढ़िया। कहलियौ कि ओकरा तऽ भावो लगतै, कोनो बात तऽ बजतो हमरा शरम होइए। कहलियौ कि एक दिन ला ओकरा जाय दही घर में कनिया के लऽ के। आ की करबी? अरे बड़ भाई हौ ना, बड़ भाई हौ तऽ केना तऽ तोरा करहे पड़तौ उपाय, तऽ बेचारा के लगाबे पड़तौ। आब है की करबी? है, ई की बात बाजै छै? है, ई की बात बाजै छै? हमरा कनिया के साथे एक दिन उ किया जेतै? किया जेतै गे? हैं? अरे बात करैया, बियाह केलहुँ हम आ सोहाग रात उ हमर बड़का भाई मने। अरे की उ भेलै? बड़ भाई की कहै कहै मौसी? की भेलै? की भेलै? तू बताही। की भेलै? कहलियो जीजा, एने आमा। हाँ। कहलियो, तोहर छोटका बेटा बियाह कऽ के एलो हा, बड़का बेटा जे कलपि रहल ह से नीक लागल? अरे हा? तऽ कलपि रहल छै तऽ एही लगन मे हम लड़की खोजि कऽ ओकरो बियाह कऽ देबै। उ नहीं बुझे ये बात के। उ कहै हाय लागे हम लड़की के लऽ के घर में जेबै। तऽ जाय दहु ने, एक दिन के हट, बात हट। है। पागल भऽ गेला। तऽ पागल। बाप रे, हमरा हिस्सा नहि हेतै? राति के ई रहतै, दिन के हम रहबै। रे, एहन कतौ देखलियै जे कतौ नहि बियाह देखलियै। ओकरा संग भेलै आ सुहाग रातो मनेबही? हाय। इएह इएह बात हमहूँ कहै छी। सब इएह चीज तू करै छौ बाबू, तू हँ, कोनो नहि। जमीन जथा है जे एकरा हिस्सा दऽ दियै? कोनो थारी लोटा है जे ओकरा बाँटि के हम दऽ दियै? साल बियाह करै लए पगलायल छै, पगलायल छै। की करबह? एने आबह, एने आबह। की भेल? कहलियो, बड़का बेटा कलपि रहल ह, कानि रहल ह, नीक लागै छ? आँय, आ काल्हि जाके जे कुछो कऽ लेतौ, जहर जहर माहुर खा लेतौ या फसरी लगा के मरि जेतौ, तऽ बेटा से हाथ धो लेबह। ताहि दुआरे कहलियो, छोटका बेटाके बियाह शादी भऽ गेलो ने, तऽ की करबह? अब तऽ तोरा ओहे में ना मैनेज करे पड़तो आँय? कथी मैनेज करिए, कथी हमर मैनेज कहै के करिए? मतलब है कि छोटका बेटा के बियाह शादी कलू ना तऽ ओकर कनिया के साथे एकरो रहै दहु। ई नीक हेतै? ई नीक अरे हेतै? किए ने नीक होतै, किए ने नीक होतै? आँय, तू की चाहै छौ कि तोहर बड़का बेटा मर जाए, खट जाए? आँय से देख, कोन बाप चाहतै, कोन बाप चाहतै जे हमर बेट एकटा बेटा मरि जाए? तऽ की करबह जीजा, आब तऽ केनाहु कऽ के मैनेज कऽ के चले पड़तो, नहीं तऽ तू एगो बेटा से हाथ धो लेबह। आँय, एगो बेटा के घर बसेबू, एगो बेटा के मारि देबू? आँय, अच्छा, ई ठीक उचित फैसला हा से कहता? केला से झगड़ा शांत हेतै तऽ सएह कऽ दै छियै। ठीक छै, आओ चलिए ना तऽ घर में। बौआ, उठिए, उठिए। बौआ रे। हाँ, कनी बाबू। पागला, कनी पागला। हो पाग, हम तऽ हम उता जा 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 जा, एकरा के बेरहा देलहक? अरे हट ना अखन। कनिया लगा लगा। अरे मौसी जी, की करै छी? जा। अहाँ घर में आउ। हे, घर में आउ। गेट बंद करू, हाँ, गेट बंद करू। हाँ। अरे गेट बंद कर। गेट बंद। जा जा, देख जा। हाँ बाबू। हरा ना रे सरवा, हरा ना। अब हमरा कन्या के लऽ के बड़का भैया चलि गेलै, नजर की एते नहि एते से नजर। जे कोनो बात नहि, हाँ, कने देर रहतै आ फेर बाहर निकलि जेतै, तकरा बाद फेर तू चलि जइहे। मतलब कनी देर उ कथी लए गेलै, कथी लए गेलै? आँय, उ हमरा कन्या के मुँह निहारतै? नहीं, कनिकबो बात बुझल करना रे, खून खून अबल कथी लए करबै? आँय, कने मुँह कोनो निहारि। तरह के गलत बात नहीं ने करता? एकदम गलत बात नहीं नहीं नहीं। क्या हुआ जी? आओ, बस बस बस, क्या हो गया? उल्टी करे का मन करे है। उल्टी करे के मन करे? हाँ। और कैसे करता है? खट्टा मीठा खाए के जी मन करे है। खट्टा मीठा खाए के मन करता है। हाँ। और आह, माथा चक्कर दैया। माथा चक्कर? हाँ। उल्टी के नाय, माथा में चक्कर देना है और खट्टा मीठा के नाय, इसका मतलब क्या हुआ? ई मौसी से बात पूछना पड़ेगा। मौसी, की एने बौआ? सुन, एने सुन, कहलियो हमरा कन्या के उल्टी करे के मन करे छै, माथा में चक्कर दै छै और खट्टा मीठा खाए के सेहो मन करे छै। हाँ? उल्टी होय है। एहिके मतलब की भेलै? एहिके मतलब, एहिके मतलब तकरा पेट में धिया पुता है। गे दाई, गे दाई। धिया पुता? एकरा पेट में धिया पुता हो रे बौआ। अरे बाप रे बाप! अरे भाई, की भेलै, की भेलै? बाबू बाबू। अरे की भेलौ? तू तऽ हमरा गर्दन में छुरी मारि देला। छुरी मारि देलौ? हाँ। गे, बात की छै से कह न खोलि के, की भेलै? बात की छै, आ, ई सबटा करीमा मात। हम की करियै रे? सबटा करमा। हम की करियै? बियाह कऽ के हम एलहुँ, आ बच्चा तू जन्मा देलहक, बच्चा तू हमरा कन्या के जन्मा देलहक। बच्चा जन्मा देलक? हाँ। ई की कहै छै रे? हमर कनिया उल्टी केलकै से नहि देखलक? खट्टा मीठा खाय के सेहो मन करै छै हमरा कनिया के, अब माथा में चक्कर दै छै। एहिके मतलब मौसी कहलकै कि धिया पुता है पेट में, एहिके मतलब ई एके घंटा में धिया पुता जन्मा देलक हमरा कनिया के। ए साला, ए ए, अहिया भीतर भेजने छलियै। बेसी देर ओ लगै छै। की भेलै रे बाबा रे चल से? आँय? आ सबटा तोरे कर। ए, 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 रे रे बौआ रे, नहीं मारी रे, मर जेतै तोरे हम बाबू रे। घर के मारि देबौ। आँय, की बुझै छ तू? तऽ कहला कुछो नहि करते, कुछो नहि करते, ई कोन काज कऽ के चलि एलै? आँय, कोन काज कऽ के चलि एलै? तू तऽ भेजने छला, कहला मुँह देख के चलि एतै। आँय, ई मुँह देख के चलि एलै? से भीतर में जाके सरवा की केलकै से हम किया लगेलियै, हम किया लगेलियै? हम तऽ झगड़ा शांत करऽ दुआरे ई सब केलियौ, झगड़ा शांत करऽ दुआरे। रे बौआ चुना लाल, आब की करबी? जे कपार में लिखला छलो से तऽ भऽ गेलो। अब केना उ घोटोर के रह, नहीं मारपीट लड़ाई झगड़ा करे जाय जो, बुझले? खबरदार, खबरदार, आइ तारीख के बाद तू घर पर टपला तऽ तोरा खेनाइ पिनाइ रहि गेला, हम खेनाइ पिनाइ हम अपने लऽ के आबि जेबौ। जा, तू बथानिया पर अइहा, जा जा। गे दैया, गे दैया, गे अंगना में दूसरे खेला बेला। केकरा कहबै, के पतिएतै? जेकरे कहबै सएह लतिएतै। गाँव समाज के लोग सब सुनत तऽ हमरा हंसत दूसत। आ, कते बियाह केला तू, सोहाग रात मनेलको तोहर बड़का भाई, बच्चा जन्मेलको तोहर बड़का भाई, कतौ भऽ गेल रह देलक मुँह देखबै लायक। आ, रे बौआ। रे बौआ, नहीं कौन की करबिही? बच्चा जे हेतै तऽ पापा पापा तोरे कहतौ ना, तोरे कहतौ। अब धैर्य राख, की करबिही? घर अनजनुआ के बच्चा के हम पापा बनबै? के सरवा रे, अपन घर नाम देव रे, घर के बात ए जी। घरे में रख ले। सुनिए ना, शादी तो आपका ही हुआ है मुझसे। तो पत्नी तो आपकी हूँ ना, तो बाबू भी अरे तो आप ही तो ये करेगा। काहे तुम कोई गलत काम कर रहे? अरे चुप रहिए, हो सकता है तो जाकर थोड़ा सा खट्टा मिठाई वाला सामान लेते आइए ता। जा। जाओ, हाँ। जा घर से जा जा। अच्छा ठीक है। ये सामान सब उठा कर रख ले, वो गहना जेवर सब छौ। जा तू। रख लिहे। बौआ रे कहलियो जो- हमहूँ जाइ छियै। जो तू सब आबि के यार एगो में दू गो लगा के। आप भी जाइए, मेरे लिए आम पापड़, इमली और मिठाई और कुछ कुछ सामान लेते आइएगा खट्टा वाला, जो कि मुझे बहुत खाने का मन करता है। मैं तब तक आराम कर रही हूँ, ठीक है जी? जाइए जाइए, आपको में कोई गलती नहीं। गलती तो मेरा मौसी के है और मेरा बाबू के है, जो बड़का भाई के ठोठिया के ओकरा घर में भेज दिया, और ओकरे गलती का परिणाम आज हम भोग रहे हैं, हम भोगेंगे। आप की करिए, की करिए दर्शक बंधु, कहने छै घर के घटी पर घर हंसी। अगर घर के बात ककरो कहबै तऽ लोक सब और डले हमरे पर हंसत उसब। ताहि दुआरे कतहु बाजै लायक नहि छै ई बात, कतहु बाजै लायक नहि छै। अरे उएह बात भऽ गेल, शौक से बियाह केलहुँ, कोइ नहि शौकमे सोहारी आ केराके तरकारी कऽ देलक हमर बड़का भाइ, केराके तरकारी। आब जाइ छी।